एकटा लघु कथा छै छोट छिन। मोर गजाधर आँखि दुनू आन्हर आ भोर होइते रंग लागत। हमर ससुरजी छलखिन हेँ जे से जादे काल ई बजैत रहै छलखिन हेँ, मोर गजाधर आँखि दुनू आन्हर आ भोर होइते रंग लागत। तऽ ओ जे एकटा लड़की रहथिन आ एगो लड़का, तऽ लड़की रहथिन कनाह आ ओ जे लड़का रहथिन से सूरदास रहथिन। तऽ सूरदास रहथिन तऽ दुनूके तऽ लड़कीवला सब सोचलक कि जे हम होशियार छी, हम बढ़िआँ लड़का ढूँढि लेलहुँ, आ लड़कावला सोचलक हम होशियार छी। तऽ कहलखिन ओ लड़की वाली कहलखिन कान्ही धिया मोरा रानी भेली, मने कनाह छलै लेकिन रानी भऽ गेल। तऽ लड़का पक्षसँ जे रहथिन से कहथिन मोर गजाधर आँखि दुनू आन्हर आ भोर होइते रंग लागत। तऽ ई दुनू गोटा ई बात कहलखिन जे कहै छलखिन हेँ 100 तऽ छैहे आ 99 कम नहि छै। ओकर दुनूमे भेलै कि हम तऽ छी होशियार, ओ सोचलक हम होशियार, दू सएह रहै जेहने बर तेहने कनिआँ। तऽ ओकरा कहलकै कान्ही धिया मोरा रानी भेली। तऽ ई केहन लागल कहानियो कहबितो छै, केहन लागल से कहब। आ फेर आबि गेलै कान्ही धिया मोरा रानी भेली। केहन लागल से लाइक कमेंट करब।